हाँ मैडम बोलिए। बहुत दिन से ना तुम लोग को काम काज में मन नहीं लग रहा है, समझ अरे गया? कहाँ लगेगा, कोई मिलिए न रहा है। एको को बंदा को फंसा के लाया है तू लोग, कैसे नहीं मिलेगा? इतना मैडम, दिन मिल रहा था, अभी सुनिए नहीं ना, मिल अरे रहा है। मैडम मिलेगा मिलेगा। भाई तू सुना ना। हाँ मैडम आप जो हम लोग को काम पे लगा ड्यूटी पे, हम लोग तो ड्यूटी रात भर दिन भर करते हैं, लेकिन मिलेगा तब ना आपके कदम में लाएंगे। आज ऐसा कीजिए, ऐसा करा कि आई मैडम के ए, मिर्गी उठ गया रे, रे। मिर्गी उठ गया है। अरे मिर्गी नहीं उठ गया मैडम। का चिल्ला रहा है तू? आज क्या करना है सो बताइए। आज कुछ नहीं चाहिए मुझे, जहाँ से हो तुम लोग एक बंदा को पकड़ के ढूंढ के लाओ, क्योंकि मेरा जेबी खाली हो गया है, समझ गए ना? तो खाना पीना बंद कर देंगे हम। ठीक है मैडम। ए, चुप चुप, का चिल्लाता रहे, का चिल्लाता है तू? उस्ताद आप जो कहिएगा हम तैयार हैं। तू हंसा का है? अगर बच्चा रोता है ना और सनिचरी का नाम सुन जाता है तो चुप हो जाता है डर के मारे, और तुमको डर नहीं लगता है? साले ज्यादा हंसेगा ना तब ये ठोक दूंगी मैं, समझ गया? अच्छा सुनिए मैडम, आज आप बोले हैं ना, आज कोई भी मिले उसको पकड़ के आपके कदम पे हम लोग रखेंगे, ठीक है? आपके सामने लाएंगे उसको जिंदा। रखेंगे नहीं, रखना है जहाँ से हो। अगर सुनल किसी को हाँ। लेके आए आएगा आज तुम जे लोग भी मिला है ओकरा पकड़ के मैडम के कदम में लावे के है। ओ ये बात है। हाँ, अब चला अपना अपना ड्यूटी पर लौट अरे जा। ड्यूटी पर नहीं लगे ले, चुप चुप मुंह उधार मत कर लेके सब। जाओ, कभी भी अपना हथियार हाँ। छोड़ चलो के अपना मत ड्यूटी जाना। पर। और खाली हाथ सुन। मत आना, सुन लो दोनों। हाँ, सुन। अगर आज खाली हाथ दो लौट के आया दोनों तो दोनों को दोनों भेजा में सटा देंगे हम। नहीं मैडम लौट के नहीं आएंगे, आज कोई भी मिले उसको पकड़ के लाएंगे। जाओ जल्दी जाओ। चलिए। सुन हमारा साला, अभी तक मिथिलांचल में सीता का नाम चला है, अभी तक सुपनेखा का नाम चला है, लेकिन अभी का युग में सनिचरी का नाम चलेगा, सनिचरी का नाम चलेगा, और सनिचरी के नाम से एक एक बंदा थर थराएगा। कते ने आलू परोड़ के तरकारी खा लेली जे पेट एकदम हरहरा देलक। कहलिए मौगिया के कमे खाना बना, कमे मसाला डालही, मिरचाइ डालही, आ से तते ने मिरचाइ धऽ देलकै आ गरम मसाला। आई ककरो ने केओ पकड़बे करबे। सुना सुना ना, हमरा लागे हा कते ने आलू परोड़ के झाड़ा फिरै हा तरकारी खा चलो लेली जे वो पेट हमर मुर्गी खराब बना है, के ल चल छ पकड़ के। गुरगुरा है, गुरगुर गुरगुर करै है। चल कहलिए मौगिया के मिरचाइ कनि कम डाली है, तड़का बड़ा आराम मिलै है। आ लोग कहे शौचालय में झाड़ा फिरेला, लेकिन शौचालय से बढ़िया तो बाहर में जे आनंद है झाड़ा फिरे में। कतना आरौ तोरा के तोरा हम शौचालय में झाड़ा फिराबै छौ पहिले के उठ छी अहाँ सब के छी? हाय छोड़ली निकल, छोड़ली। उठ निकल निकल, निकल। झाड़ा हम फिरै छी छोड़ ना। तोरा झाड़ा इधर अहाँ फिरै के छौ, इधर। बिस्बिट्टी है, हाय अहाँ के बिस्बिट्टी हमरा झाड़ा फिरा दिया ना। ए कटपटी में भिराओ भिराओ। हाय, उठता है कि नहीं उठता है? हाय उठे दिया, छोड़ ना। चलो जल्दी उठो, झाड़ा फिरा दिया ना यो। इधर झाड़ा फिराते हैं अभी। हाय। चल यार तो पेंछुआ करे दिया ना। ना आने पंचुआ करा देबो हमने तोरा। खींचा ना हो, खर कटि जेतै सरकार, छोड़ ना। एबर किया हमरा पकड़ै छियै अहाँ? तोरा हम देखा खरकट आबै पकड़ेलहुँ ना। आइ तऽ पकड़ा गेलै। हां आइ मैडम के हां कदमो में एकरा ल जाके है कल। अयो सरकार कथी ला हमरा मारै छी? अहाँ के बिस्बिट्टी में हेक देली ते दुआरे। हम लोग गुंडा है, गुंडा आतंकवादी। अरे आतंकवादी आतंकवादी आतंकवादी। हां अरे उधर कहाँ, उधर कहाँ? हमरा कथी ला पकड़ी? ज्यादा उछलने का नहीं ना तो अभी। चलो सरकार हमरा कहाँ जैसा लगेबै? हम कहेंगे वैसा करना पड़ेगा, कहाँ नहीं तो हमरा तोरा लगै ई छी? टेंगरिया से पैर के हे। छोट छोट कर देंगे। चल अभी कनपट्टी को झूर कर देंगे। कहाँ ना तो लऽ चलो जेबै? कहाँ ले जाएंगे? चलो जहाँ ले जाते अरे हैं वहाँ तेरा पहले चलो। पपैया यहाँ ले जाएंगे। चलो पेंछुआ तो कम से कम करे दिया ना। पंचू कितना टाइम लगा दिया है, अभी तक चट्टा सब नहीं आया। कहाँ बैठल है, क्या कर रहा है, कुछ समझ ही नहीं हमको आ रहा है। अगर आज नहीं लाया किसी को तब इस सबको हम बताते हैं। चल चल। सरकार हमरा छोड़ दिया, कहाँ लके जाइ छी? अरे कहाँ ले जा रहे हैं वो हम जानते हैं। हमरा अरे छोड़ दिया। मैडम, मैंने गरीब ले आदमी के आया, कहाँ बोला लके था जाइ ना, छी? गरीब ले आदमी आया। को तो देखिए मैडम, हमने पकड़ के लाल दिया ना। अबे किसको पकड़ के लाया है तू? किसको पकड़ के लाए हैं? हाँ? पहले पूछिए ना किसको पकड़ के लाए हैं, नहीं तो अब ये हम कान काट कर सोच कर देंगे। ए इधर आओ। क्या नाम है तुम्हारा? हमर नाम भेल मंगला। क्या काम करता है तू? छोटा मोटा कॉमेडी कॉलेज छी कर, मैथिली कॉमेडी। ओ तुम्हारा ही नाम है मंगला? हाँ। रे तुम्हारा बहुत नाम सुनते हैं मिथिलांचल में। नाम हमर सुनै छियै। अच्छा, अरे तू तो ढोरवा लालिया, अजय असगरुआ, रीना यादव सबको फेल किया है रे, बुधनी उधनी सबको फेल कर दिया है तुम। हाँ? लोग सब कहै है, हमरा नहीं मालूम है। तब तो तू कमा के राजा हो गया होगा। जिस एक्टर का इतना बड़ा नाम चल रहा है मिथिलांचल में, तो हम अंदाजा लगा सकते हैं कि तुम्हारे पास कितना औकात होगा। सो ए जल्दी बता तुम्हारा प्रोड्यूसर कौन है? उस्ताद आ हमरा उ एक्टर पर नहीं जाओ, हम नाम के लिए एक्टर छियै, नहीं तो देखै छियै हम फटीचर छियै। ए, ओ बोलेगा तू ज्यादा? हाँ बोलेगा रे, जिसका नाम चल रहा है मिथिलांचल में, फटे कुर्ता से क्या होगा? जल्दी बताओ तुम्हारा प्रोड्यूसर कौन है? मेरा प्रोड्यूसर, हाँ मेरा प्रोड्यूसर है उदय कुमार। हाँ? फोन कर उसको। अरे बा। और डायरेक्टर दोनों को बुलाओ यहाँ। कैले मैडम बोलेबै? बुलाओ। कैले? अरे ना नहीं मनी बात लेने समझेगा वाला नहीं। ओ मैडम जी। उस्ताद नहीं नहीं, इसको पहले 10 डंडा ऐसे नहीं लगेगा सुनेगा तब समझेगा। मैडम। हाँ, एकरा 10 डंडा ए, लगेगा। चुप चुप, क्या चिल्लाते रहता तुम लोग रे? ए मैडम, पकड़ के लाए हम ही चिल्ला रहे हैं कि आप चिल्ला रहे पकड़ के हैं? लाया तो फ्री को लाया है? हाँ कमा के जो यहाँ जो हम बैठा के खिलाते हैं तुम लोग से बाप का कमाल है? हाँ जब तुम हमारे हवाले कर दिया, हम अपना तरीका से उस लेंगे ना रे। अरे मुसना डाकू, हाँ। काम करते हैं हम, मैडम हमारे पर जोर से बोलती है। देखिए ना हैं? ज्यादा कैसा चिल्लाओ आदमी को मत। पकड़ के लाए हैं। हाँ। मैडम को लगता है कि आम आदमी है। आम आदमी है। मैडम वहाँ जाय दिया ना। ए, खड़े रहो यहाँ, जरा हिलने फिर का चली कोशिश मत पकड़ के करो। लऽ के चलि आयल, पेंछुओ नहीं केली। हाँ पेंछुआ पहले कर दिया ना। पैन हमरा से छुआ। कुछो नहीं मिले वाला है, कथी ला हमरा पकड़ ली? मारो इसको, हैं? पहले इसको मारो। बाप रे, मारो। आ, आ, मैं गई, बाप रे। आ, आ, मैं गई। अब बोलो, अब बोलो, अब बोलेगा ना। अरे मार के डर है, भूतो पर आता है। फोन करो फोन। हाँ केकरा हम फोन करिए? चोटी मैडम? वाला अपना डाकू है प्रोड्यूसर को हम। और डायरेक्टर को दोनों को बुलाओ। फोन। प्रोड्यूसर के फोन कर। अरे हम भैया फोन देते हैं, नंबर लिखाओ, नंबर लिखाओ, नंबर लिखाओ। प्रोड्यूसर हमर खुदे भिखारी है, हमर वेशभूषा से नहीं देख रहल छियै, हमरा से रुपया कमा रहल है, कलाकार सबके भिखारी बनेने है। मैडम। अपने 2 मंजिला 3 मंजिला कोठा पीट लेने है। आ देखियो हमर की बदतर केने है। तुम्हारा हम नसीहत नहीं देने के लिए बोले हैं, जितना हम बोलते हैं उतना करो। दो मोबाइल दो। मैडम ऐसे नहीं सुनेगा, इसका सुनाते प्रोड्यूसर का हैं हम। नंबर लो और कॉल करके की बताइए बुलाएगा? इसको। तुम कहाँ बुलाएगा रे? आप ही बात कीजिए ना, हम ये काहे डर बात से तो नहीं करेंगे? बता। हाँ यही नंबर तो सही बुला सही रहे हैं। बता रहा हूँ। और हाँ सुन लो, गलती से यहाँ का नाम, मेरे हम लोग का नाम मत बोलना, समझ गया? नहीं तो तुम्हारा खैर नहीं आज। हेलो, हाँ हाँ मंगला बजै छी सर। हाँ कहली कि डकैत हमरा पकड़ि लेने है कान। बोल मेरी माँ मर गई, बोल। तो फिर केना एतै कन? तू बोल मेरी माँ मर गई है। ए हमर जगह पे माय है। मरि गेलै सरकार। हमको इतना पैसा हाँ। चाहिए। हमको हमर माय मरि गेलै सरकार। गाछी में हमर माय है पड़ल, उ भूती गाछी में। ओते पर कते पैसा कहिए? 5 लाख रुपया लगा। 5 लाख के जरूरी है सरकार। आउ ना। आ की कहलियै? देखियो ओकरा पास फूटी कौड़ी नहीं, अपने मच्छर मारे गेल है कन। फिर ओकरा पास नहीं है पैसा। की कहलियै? नहीं है पैसा। ओकर चैनल एकटा बंद भऽ गेलै हन। उठ। हाँ की भेल आब? तुम्हारा बहुत नाम सुना है, बहुत एक्टिंग करता है तू। थोड़ा एक्टिंग करके दिखा तो मुझे। देखा देखा, हाथ खोलबै तब ना, हाथ बांधने छियै। हाथ खोलो, हाथ नहीं खुलेगा। भागेगा कैसे? वैसे ही हाथ करो। नहीं खोलना है। अरे नहीं भागेगा ना मैडम, आप चुप रहिए, नहीं खोल दो भागेगा। मैडम। खोलो, कैसे खोलो, कैसे पकड़ के करता रखो है इसे। वो छक्का वाला जो किया था वो दिखा। छक्का वाला में गीत गा के सुना। हाँ इनको बहुत देखते हैं, बहुत देखते हैं। चैनल पे, यूट्यूब हाँ। पे। अच्छा दिखा, कैसे दिखा। कैसे नाच करता था देखा। बहे पूरा भैया रे नाना दी आहा, ऐ बा। अपवाना मा करे रे सोर। मैडम जी। हाय राजा जी के डर होता है कि नहीं? तोरला देहिया आहा। हाय सैया जी के तोरला देहिया वाह। डरा दिया करे पोरा पोर सैया जी के तोरला देहिया डरा दिया करे पोरा पोर राजा जी के तोरला देहिया भऽ गेलै मैडम। बड़ी सुंदर है कलाकार। हो गया। एगो और करवाते हैं। एक ठो और करो। और हाँ दे। अब नहीं आवे, अब छोड़ दिया ना। ओ, फोन फिर निकालो, नहीं फोन आता निकालो, है। ए सुनो, अब नहीं छोड़ दिया ना, अब नहीं हमरा भाई। एगो एगो और रुक और जाओ जो एक मिनट। भाई अथी वाला में ए, हाँ चुप, का चिल्लाते रहता तू, बकर बकर करते रहता एनी टाइम रे। ए, कल से इसका मुंह में सेलो टेप सार देना। सेलो टेप? और ओ फोन मैडम लगा जी, फोन हम लगा। सेलो टेप वाले हैं कि? ए, हाँ भागने का कोशिश मत करना। अरे अरे अरे, पकड़ पकड़ पकड़। नहीं तो यहाँ पर चीर फाड़ मैडम। दूंगी मैं। सुनिए ना मैडम, अभी आधा एगो ये घंटा नहीं सुनाओ। हुआ है अभी। अरे तोरा वो आएगा फेमस तो किस खुद कॉल करेगा ना। अब देख फोन करना, सो जाएगा आजकल बहुत होशियार हो। सर अहाँ घबरायब नहि, हम चलि रहल छी। छोटा बाबू धऽ लेथिन ओहि साइडसँ, अहाँ बड़ा बाबू ओहि साइडसँ धरब। ठीक। घबरायब नहि, आइ शनिचरी देवीके पकड़ि कऽ जेलमे देबे करबै अपना। जेल में आटा पिसवावे आटा। पाइ सरिया कऽ राखब खाली आ चुपचाप चलि आयब, पता नहि चलै जे पुलिस आबि हम गेल। आगे जाके रुकब, इंतजार ठीक करब। ठीक ठीक। अहाँ आगे आगे जाओ, हम पीछे पीछे अबै छी। ठीक ठीक, चलै। ए, एक और गा। मैडम आप नहीं आवे, हमरा छोड़ दे। जितना बोल रहे हो उतना सुनो, गाओ। अरे गा गा गा, नहीं तो देखै छी अरे डर का टेंगारी से तोरा हम टांग हाथ के छोड़ कऽ देबो, छोड़ छोड़ एतऽ से। नहीं नहीं, रुक जा, गबै छी। गा जेना गाबै छलहिन। फटीचर कहीं का। अच्छा गाना गाना। सैया लइका नियन सूत जाला वाह। कोरा में। आहा। कि सैया लइका नियन सूत जाला कोरा में। वाह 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 वाह। दिया के अजोरा में ना। साइलेंट साइलेंट। सैया लइका मैडम, नियन सूत। साइलेंट, फोन आ गया, बात कीजिए। आ गया? हाँ, बात कीजिए मैडम। हेलो, ओ, आ गया। ए हाँ जाओ, जहाँ बोले थे ना उसको, वो हाँ। माल रख दिया है, लेके आओ जल्दी। ठीक है मैडम, जल्दी हम जाओ। तैयार हैं। जाओ। ए हाँ। अरे चल ना। ए अकेले जाना। अकेले जाएं? जाओ अकेले मैडम लेके आओ। आपको बोल रहे हैं ना जाने के ए, लिए, रुकिए। जाइए। नहीं, हम अकेले जा रहे हैं। ये- सरदार पकड़ो एकरा। पकड़ो पकड़ो इसको। ऐसा आज पकड़ने के बाद पकड़ा गया। अरे वाह। डाकू मारो मारो। आओ। कत्ता रखने छियै मंगल जी के, बोलू कत्ता रखने छियै अहाँ सब? आ, हमरा नहीं मालूम है। क्यों तुम्हारा जल्दी सरदार बोलो। बहुत सरकार को धोखा दे रहा था, बहुत दिन से इसका दोस्त था शनिचरी देवी का। अरे हमरा नहीं मालूम है। सर नहीं यौ मालूम। सर ओना नहीं बता देगा, बंदूक कान पे लगाइयो अपने बोला। बिल्कुल, ये तो लगाओ। बोलू अब कत्ता है। बताओ, चलो। कत्ता है, जल्दी बोलू। नहीं बता देव हम। और एक्टर साहब को कहाँ पकड़ के रखा है? आ, बोलू मंगला जी के कत्ता रखने कहाँ छियै पकड़ अहाँ? के रखा है? वो नहीं बताएंगे। नहीं बताएंगे? नहीं बताएंगे। रुकिए। साइड में आ गए। आ, अरे बाप रे। इसको ले चलो इसके सरदार के पास। हमको नहीं मालूम है। सब मालूम है। नहीं। तुम्हारा सरदार कहाँ है? सरदार बताओ। हमरा नहीं मालूम है। नहीं मालूम है? नहीं। बैग लेके कहाँ जा रहा था? बैग लेके कहाँ जा रहा था? जब मालूम है तो जा कहाँ रहा था? सर बाकी का आदमी इधर ही होगा। इधर ही होगा, चलो इसको जल्दी लेके बताओ चलो। किधर है। चलो नहीं नहीं। चलो। चलो आगे लेके चलो। हाँ। बे बाप रे। बताओ किधर है। अरे बाप। अब बताएगा। अब बोलो, बताएंगे सर, बताओ। बताएंगे। बाकी और चाहिए डोज। अरे बताएंगे सर, बताएंगे। चल भैया, किधर है? बताओ, इधर है। कहाँ सरदार तुम्हारा? बताते हैं। सर इसको बोलिए मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? एक कर। छोटे सरदार डंडा से खरीद लो। ए सर, कहाँ है? बताओ, बताइए। बताओ, कहाँ है? बताबै छी, बताबै छी। बताओ। बताबै छी। चलो। ओ जे आमक गाछ छै ने, ओहि दोगमे सरदार। बताइए जल्दी सर। हमर दोस्त सेहो छै। अरे बा, झूठ नहीं ना बोले छियै? झूठ नहीं बोलता है। लेके चलो इसको। एक आगे आगे ले चलू। आगे आगे इसको कवर फायर करके रखो। मार के देख। चलिए चलिए लेकर के। चलो आगे, जल्दी आगे चलो। अरे मार दे मेरा बा। हमरा छोड़ दिया ना, हमरा छोड़ दिया इंस्पेक्टर साहब, यहाँ छी। मिल गया, पकड़ इसको। पकड़िए, पकड़िए। इसको पकड़ो, पकड़ो इसको, पकड़ो इसको, पकड़ो। हैंड्स अप, हैंड्स अप, हाथ ऊपर, हाथ ऊपर। बंदूक, बंदूक इधर, बंदूक इधर। अरे बाप रे बाप रे बाप रे, अरे बाप रे बाप, अरे मैं के मैं के मर गेलो। अरे बाप, ओ यार, ये सुधार इनको पकड़िए। चलिए चलिए लेके चलिए सरदार को। छोड़ दियो, छोड़ दियो। चलिए आइए आप। मारो मारो। थाने ले चलिए इसको, ले चलिए, ले चलिए थाने ले चलिए। सर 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 हो गया, सर हो माफ गया। कीजिए सर। सॉरी। कुछ नहीं होगा, माफ। काट रख जोर से। सर माफ कीजिए sir, sir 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 sir, अब नहीं सर, अब ऐसा गलती नहीं करेंगे सर। चलो चलो थाना में ले चलो। थाना ले चलिए, ले चलो का थाना में। उठा दे। टोपी पहनू ना सर। टोपी लीजिए। चलो चलो चलो। चलो, फांसी के सजा दो, फांसी के। सर छोड़ दीजिए सर। बुझली, अपना देश में आतंकवादी के फैला रहल है सब पनाह देके, एहन सजा दी दोबारा तक बाद कोई